ये अनुषा बौआ ये। कथी? एक लोटा पानी दो ना। आ ये आके कथी के मन खराब है से कहू त एक महीना से सुतल है। ये बौआ की कहू, हमरा ई मते नहीं काम करियो। हाँ। बैठल है। ओहने आ ये एकटा बात कहू त खाय ला केना एते एते खा लै छी, केना खिया जाय? हम नहीं देखने छली जकरा बीमार रही के से ओते ओते खाई एखन थारी। ये बुआ, खैबै नहीं तऽ जीबै केना? एक रत्ती कनिका पानी दऽ दू। हे भगवान, काम करैत करैत हमरा दाँत पीछे दुखाइ है। जाइ छम भैया के कहला। ये बुआ, ये कैला कैला खिसिया गेलियै? हम अपना बूते जब करल होइती तऽ हम अपने उठि के कऽ लितियै। कथी करबै, हमरा तऽ करमे जरि गेल। ई 1-2 महीनासँ ई थोछियाहीके नेउरपन करैत करैत कतहु नहि गेल होइए। कतहु नाच गान भेलै, केहन बड़का बड़का तमाशा सब अबै है, हमरा लेखे ई गोबर करू, करसी करू, खाना बनाउ। दुनू भाय बहिनी परेशान रहै छी एकरासँ। झूठोके कहतौ ई गिर्रह दुखाइया तऽ ओ गिर्रह दुखाइया। धोछनियाके जते टाके गिर्रह नहि है शरीरमे, तते बेमारिए है भऽ गेल। हो भैया, आब हम नहीं रहबो, जा हम जाइ छौ मामा गाम। कथी भेलौ से भाय? आइ हौ, हरदम रे छौ सुतल है, एते त खाय बलु ई दुखाय ऊ दुखाय है। कथी कहै? परेशान करके दऽ देनी एक महीना से। के जान गेलियै, देखलियै तऽ ई सब नहि देखलियै जे हड्डीमे खाली रंग बिरंग के रोगे भला ई। हम नहीं रहबो, कहि दै छियौ। या कैला एना करै छै बहिन? देखै छी भाय अकेले मरि जातो, तू जे चलि जेबही तऽ आब हम घर करबै कि बहरा करबै? आ तोँ छै तऽ कनिका खानो बना कऽ आइयो तऽ दऽ भैया दै छी। बियाहे कर दिन में देख नहीं चाहिए दे क्या नहीं के से गई हम कहलियै पातर करची जकाँ है, उड़ि उड़ि कऽ काम करतै। हाँ। के जान गेलियै गिर्रा रहतै भरि ठुसि ठुसि कऽ भरल, ओकरा नसमे खून नहि, धोछनियाके खाली बेमारी, बुझलही? भैया, हम तोरा कहला पर रही छौ, हमरा तऽ बहाना लगे ओकर। नहि नहि, बेमारी तऽ बेमारी है। दवाई- राइतो खन कऽ कुहरैत रहै। दवाई खाई है कि नहीं खाई है, फेंक दे कि कथी करी, थाहे नहीं चली। गई दवाई कतौ नहि खाय, खाय तऽ होतै की? जाउ अखनी जाउ, हे कनिका लागि भेला कऽ कनि जाबते ठीक भऽ जेतै तब तो चलि जाइत रही। तऽ सुतल सुतल खाली मंगबे करी खाय ला, ई खाइब तऽ ऊ खाइब, ऊ पियब, ई पियब। गाय जकाँ सानी लगा दही, धोछनिया के रंग बिरंग के सामान धऽ दही आ कहिया ई बेमारी में छरपटै है आ उठा उठा खै है। कौन गेलै भैलुटी के बेटी, केहन कपार में सटि गेलै। ये पुगल कि नहीं पुगल? यही अथी पुंगल कि नहीं? हाँ, पुगला कि नहीं पैसा? हे भगवान, उहे हिसाब जोड़ै छियै। पागल आदमी तऽ मुँह से नहीं बाजऽ सकै छी। देखियौ, एहि हिसाब में डूबल छली, चुप्पू ने बाज देब हमरो। तऽ बाजू ना। देखियौ, सब हिसाब सब कऽ लेली, बुझलियै? एहिमे कुछ पैसा घटियो। देखियौ, खाली एक आदमी जे भऽ जाय ना तऽ पिकनिक जायके लागि सब चीज भरपूर भऽ जेतै, खनाइ पिनाइ, अनाइ जनाइ, सुतनाइ, सब चीज कम्प्लीट। हो भैया हो। हाँ। हम मुर्गा माछ सब नहीं खाइ छी, हमरा ला पनीर के तरकारी कर दिहा। मुर्गा माछ होय कि मांस होय है? उहे मांस मछली हम नहीं खाइ कोई छी। बात नहीं, तोरा लागि 1 किलो मछली कीन के रख लेब से है ना? हैं? मछली की पनीर? हाँ, पनीर होते, बस भऽ गेल तोरा ना। ये कोई घटे? हाँ। एक आदमी खाली खोज ली। ये रसीली लडुआ कनिया के कहियो गा ना। ये ओकरा तऽ मोने खराब रही भागो सब दिना। नाम ओ कहल कि तऽ लडुआ के कनिया ये एक महीना से बे पड़ल कि पड़ल है, बीमार है। यहाँ सब कत्ता बौआइ छी, ओकरा कोनो बेमारी तेमारी नहीं है। ओ अपना घर वाला क्या ननद के पेड़ा ला रही ना करैत। हाँ ये। यहाँ सबके विश्वास नहीं होय है ना। हाँ। तो हम ओकरा से पैसा लऽ के पिकनिक लऽ जाके लाइव के देखा देबै। बस। हाँ तऽ आ कथी? तो ओकर घर वाला जे पिता सब केना पितै? रुकू, हम चुपे चानी ओकरा से पैसा जाओ मांगि के जाओ लाइब। जाओ जाओ जाओ। ओकर घर वाला हमरा केहन के मारतै? मारतै अपना बहू के। नहीं जाय दे के मन रहतै तऽ जाय देतै, नहीं अच्छा, तऽ नहीं जाओ। जाय देतै। देखियौ, जल्दी आइब। सब सामान के एस्टिमेट भऽ गेल, बुझलियै? खाली पैसा दियौ आ गाड़ी वाला से हम बात कर लेने छी, फटाफट निकल छी, काल्हि भोरे निकल के। ले ना, पी ना, ले ना। नहीं पियब, केना नहीं होय मन, नहीं पीबे। तऽ दवाइ नहि खेबै तऽ नहि हेतै। ले ना बाप रे, गई सोना माय। नहि या कनिका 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 पी। नहीं ये बड़ तीत लगी दवाई। हाँ, तीत लगे ओकरा दवाई, मिठाई में मिला के दहो ना, मिठाई खैतै। गे कैला एना बजै छियै? मन पीरायल हेतै। बात देखो तऽ केहन बजी, दवाई का तुम निमन लगी है? दवाइ है, देखै छी। उल्टी भऽ जेतै। नहीं, हम नहीं पियब, नहीं ले ना, पीबे। पी ना। नौटंकी कर रही के उ भैया, उ छोड़ दो ना। देखै छी नहि, जे पीबही तऽ सब कथी कहतै? नौटंकी करी, नौटंकी करी। कनिका दवाइ पी ले, मन ठीक भऽ जायत, मन ठीक भऽ जायत बाबूके। दे लगे। एते दुलरे बे धिया पुता जकाँ तऽ केना होत गे तहिना होइ है आराम कर आराम कर देहमे हुब्बा लगै हौ हैं कहीं कोन है तो कोन है गै यंसा गिर पड़बै पैर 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 हो गया तऽ हमरा दोसरो काम है देखै छी माल जाल के जाकर घास ला जाइके है यंसा गै कनि देखी भौजी के अबै छै आरामसँ सुति रहू। कतऽ जाइ छियै बाध जाइ छी घास ला की कहै छै बनरटनी बनल छै सुनू ने कथी हमरा छोड़ि के नहि जानो कतौ हमर बहिन छै ने जे काम कभी से कऽ देतौ हाँ अनुषा कथी चाही आब ये अनुषा बौआ कथी ये किनका आईलाइनर लगा दू ने गे my गे आये यहाँ आईलाइनर लगा के के कथी करबै आ दुख में के मेकअप करी से कहू त केहन बात करै छी गाँव घर का लोक अयतै देखऽ लागी कहतै एक महीना से पड़ल है आ एना जे देखतै तनी कहतै भसन न रहै लगा दू। अहाँ कहिया कहिया छलिए नीक से कहू त खटबान सन के मुंह भागा लगे ने ई हे बौआ हे ओना नहि बाजू एखनका पाउडर मारि दू पाउडर पाउडर मारि दू हे भगवान हमरा दिमाग नहीं खराब कर बुझलिए हम जाइ छी बर्तन मोजल अनुषा सुनू ने हे भगवान हमरा जे दुख भेल है तऽ सब ओहने छोड़ि दे मरक जरक केकरो मतलब नहि केकरो नहि माया लगे हमरा देख कऽ कहलियै केना छी मन खराब छी तऽ नहि ये की कहू डिमकी बड्ड मन खराब देखै छियै ई जते दवाई से सब खाइ छियै पिकनिक जेबै पिक कतऽ ये कतऽ पहाड़ दिसन जाइ छी हमसब पिकनिक हम अथी बा रसीली सब ये तऽ चलू ने हाँ ये चलू ना हमरो लग चलू ना बेटा कोई नहीं है आइए कते रुपया लगल हब 1000 में खाना पीना आबत जाबत सब सब कुछ तो चलू ना बड़ नीक काम है चलू आइए आ फेर कुमार के घर वाला कथी कतऽ गेल छली तब ओ हमरा कथी कहतै चलू ना पिकनिक जायब खा पी लेबै हमर घरवाला जे पूछतै नहि तऽ कहबै बेसी तबियत खराब भऽ गेल छलै तऽ ढिमकी लऽ के हमरा अस्पताल चलि गेल छलै हाँ तऽ चलू चलू क्यों मालिक तो झूठे के ढिमकी भौजी परेशान हुई है बीमार आदमी को जल्दी पिकनिक ये केहन बात बजै छियै कैला नहि जेबै पिकनिक देब हम यहाँके पैसा 1000 के बात है नहि तो वही छी मनसा भौजी तो के छी नहि चिन्हाइ छी हम ठार हुई तो किनका कथी भेलै हमरा कुछो नहि भेलै यहाँ कैला खामो खाम चिंता करै छियै बाप रे बटन गड़ छी लेकिन मान गेली यहाँ के सलाम भगवान एहन घरवाली हम ने दिया अच्छा लाओ रुपया यो केना हड़बड़ाइ छी चलू ने हम रास्ते में पैसा दे देब चल चल निकलू ओके ओके सुनू खरीद देलक नहि सुनू सामान सब आर लोड भऽ गेल है आ जे पैसा छलै बाकी ना तऽ ई सामान लऽ के जते रुपया लगे हम सामान किनेबै रास्ता में चल हटे चल चल बाप रे कहतैया की कर यानी हम ई कमा दियै कि घास करियै अकेले तऽ परेशान छी भऽ गेल जहियासँ घरमे बेमार पड़ि गेल है तहियासँ की जान गेलै केना भगवान हमरे कपारमे एते चीज है धऽ गेल मौगियोके नहि ठीक करै है खेत सब रुखायल जाइ है सुखायल जाइ है पटाउ कि कमाउ हे भगवान कहुना निमन सब भऽ जाय हँ मन ठीक भऽ जेतै तऽ सब चीज आनन्द रहत भौजी जा ई कतऽ उठि कऽ चलि गेलै बीमार आदमी नहि उठे वाला कहियो भौजी घरोमे नहि है ये भौजी कतऽ चलि गेलै भौजी कतऽ ये उड़ि गेली सुखलैया से नहि जानि बाड़ी ताड़ीमे तऽ नहि चलि गेलै भौजी ओ भगवान कॉलो पर नहीं है बहुते देर से देखेबो नहीं करी कतऽ चलि गेलै गई माय गई गई कतऽ गेलै यंसा गई यंसा जा जा यंसा गा भौजी कतऽ गेलै गया आया छलै या सुतल यंसा गई गई यंसा कतऽ चलि गेलै इहो कतौ नहि देखै छै यंसा कथी भेलो चुप चुप बाघ जकाँ अबै छै कतऽ गेलै भौजाइ सुतल छलौ आइया बहुत देर से ओकरे खोजै छी हम तऽ कतौ नहि भेटी कि कि जाने गेलै अचानक गायब भऽ गेली गए के कमजोर छलैया ओ कतौ गिरल पड़ल होतै टॉयलेट नहि देखलिया सब तोर हम ताकि लेली हौ तऽ कतऽ चलि जेतै गे कि जाने गेली उड़ि गेली कि बिला गेलै ओहन बात नहि कही बीमरिया है मन खराब हेतै कतौ खसल होतै खेत पथार दिस गेलही है हाँ उ घूम गेल होता कतो एक नंबर के नौटंकी बात छो केहन आदमी छै केहन आदमी छै गा तऽ केना मारै छौ, हो जाय के मन खराब हो तोरा लेके नौटंकी बुझाइ है कते दिन से देखै छी हाँ कत दिन से देखै छै ओहने लोल बरबैत बरबैत तो ओहिना बजैत रह कतऽ जाती हो ओ कतऽ गेलै मौगी के है मन खराब केना रहतै केना नहि हमरा कुछ नहि फुराइए ई ओहिना बजै है कहूँ कतौ घुरै गेलै विश्वास कर न सच्चे के गेल हो तो कतो घूम ओना तो केना नहि बाज तो नहि बाज काम करते पर बिख भऽ कऽ कहै छै ने आँय देखै छियै भौजाइके अपने मुँहसँ खाइलो नहि होइ छलैए दिमाग नहि खट्टा कर जो ओ नहि जो बर्तन भाड़ा सब मजि आग सबटा सफा कऽ दही कहते अकेले आब कतऽ होतै कतऽ नहि अकेले कतहु निकलि गेलै छौड़ीके टेंशनसँ निकलि गेलै मन खराब छलैए दवाई सब है के माय के भरले भरले गोटी सब है, केकर होतै ओहिले तऽ हम मात्रे फेकै छी कचरा।